आउ देखै छी अंदर की की छै। गाँव घर के लोग जखन एतै तऽ कहतै कि बाप रे भूत छलो रहो। सर्दी में धूप में बैस सकै छी एकदम आराम से। नमस्कार, प्रणाम, स्वागत अछि अहाँ सबके म्यूजिकल भाई लोग के पाँचम ब्लॉग में। और ई ब्लॉग बहुत स्पेशल होबऽवला छै, कियाकि तऽ हमसब एहन जगह एलियै, मतलब हमसब तऽ ओना पूर्णिया आयल छियै, लेकिन पूर्णियामे एहन जगह एलियै जे बिहारके पहिल, मिथिलाञ्चलके पहिल एहन प्रोजेक्ट छै। हमसब एलियै ई होम्स पनोरमामे और ई सोसाइटी एक तरह तरीकासँ बनायल गेल छै, मतलब पूरा इलेक्ट्रॉनिक, पूरा मॉडर्न मॉडर्न पूरा मॉडर्न तरीकासँ बनायल गेल छै एकरा। और हमसब पूरा आइ इएह ई जे ब्लॉग छै, ई ब्लॉगमे पूरा हमसब देखायब कि केना ई काज करै छै, एकर स्पेशलिटी की छै। हम पूरा जे मतलब एकटा 5 BHK के से विला जे बनायल गेल छै, ओकर पूरा ऊपरसँ नीचा तक हमसब दर्शन करायब। तऽ बनल रहू हमरा संगे। ई मेन गेट छै और ई मेन गेट के फीचर की छै कि अगर अहाँके गाड़ी आबैए तऽ अपने आप स्कैन करतै सिक्योरिटी पर्पससँ, और स्कैन केलाके बाद अगर पता चलै छै कि अहीँके गाड़ी छै तऽ ई गेट अपने आप खुलि जेतै और अहाँ गाड़ी, अहाँके गाड़ी जे छै से अंदर अहाँ कऽ सकै छी। ई होम्सके एकटा फैसिलिटी छै कि देखियौ, जखने हम एलियै अंदर तऽ अपने आप बॉल जरऽ लगलै। अगर हम बाहर जेबै, कनी देर लए बाहर जेबै और एतऽ देखतै कि कोइ आदमी नहि छै, तऽ अपने आप बॉल सब की होइ छै, बंद भऽ जाइ छै। गेटोमे एते सारा फैसिलिटी छै कि अहाँ बहुत बड़का बड़का शहरमे जेबै तहन ई देखबै। ई होम्सके एकटा कते बढ़िआँ फैसिलिटी छै कि अगर गेटके अहाँ गेटमे एंटर करै छियै तऽ अहाँ चारि तरीकासँ गेटके खोलि सकै छी। चारि तरीकासँ प्रोटेक्टेड छै। एकटा तऽ मैनुअली छै, दोसर भऽ गेलै कि अहाँ पासवर्ड दऽ सकै छी, तेसर भऽ गेलै कि फिंगरप्रिंट स्कैनर सेहो छै आ चारिम कार्डसँ अहाँ सेहो खोलि सकै छी। सबसँ बड़का चीज आइ काल्हि की होइ छै कि अहाँके सुरक्षा, कि अहाँके कतेक अहाँ सुरक्षित छी कोनो घरमे, आओर ई सुरक्षाके सबसँ बेस्ट एग्जाम्पल छै। आब जेनाकि घरमे अहाँके माय बहिन कोइ रहै छथिन अकेला आ कोइ बाहरी कोइ आदमी आबै छै, ई देखियौ, ई कैमरावला छै सिस्टम, जाहिमे अहाँ ओ घरसँ देख सकै छथिन कि बाहर के छै, आओर अगर हुनका गेट नहि खोलऽके छै तऽ ओ बाहरेसँ बात कऽ कऽ हुनका वापस भेज सकै छथिन। ओना तऽ ओ खोलि कऽ चलि गेलखिन हँ, हमरा पासवर्ड नहि बुझल छलै, लेकिन देखियौ केना पासवर्ड होइ छै। एहिपर पूरा टच स्क्रीन छै, एहिपर नंबर सब लिखल छै। हँ, एकरा टाइप करबै आओर ओहिपर पासवर्ड जखन लगेबै तहन ई अन्दर मतलब एंटर होइ छै आओर खुलै छै गेट। आउ देखै छै अन्दर की की छै। देखियौ, पूरा अपने आप बॉल सब जरऽ लगलै। और ई हॉल छै, उमहर बड़का टीवी, सोफा सेट, मतलब जेना लागै छै स्वर्गमे एंटर केलहुँ हेँ। मतलब स्वर्ग, स्वर्गोमे एहन घर नहि हेतै जेहन हम एतऽ देख रहल छी। आओर एतऽ मतलब ई हॉल साइड छै, एकटा बाथरूम सेहो छै, अहाँ एतऽ देख सकै छी। आओर सबसँ बड़का चीज की छै, देखियौ, बाथरूम खोललियै, बॉल अपने आप जरऽ लगलै। हँ, गाँव घरके लोग जखन एतै तऽ कहतै कि बाप रे भूत छलो रहो। मतलब एतेक ऑटोमेटिक वाला चीज सब छै। आब देखियौ, अपने आप बाथरूममे बॉल सब खुलि गेलै। हँ, अहाँके कोनो टेंशन नहि कि अहाँके स्विच जराबऽके या की करऽके, पूरा इलेक्ट्रॉनिक छै। हँ, आब बाथरूमके स्पेसो बहुत बड़का बड़का छै। एतऽ तऽ कनि हॉल वाला छै तऽ कनि हल्का छोट छै, लेकिन अहाँ जखन बेडरूम वाला जेबै तऽ आओर पैघ पैघ अहाँके बाथरूम भेटत। आउ, आगू देखै छी। तखन हम देखलहुँ कि हॉलके अटैच बाथरूम छलैए, आब हॉलेसँ अटैच जे छै से गेस्ट रूम छै, कियाकि गेस्ट सब आबै छै तऽ हुनका हॉलेके आसपास राखल जाइ छै। तऽ अपन सबके देखियौ आओर आउ देखै छी, कतेक सुन्दर घर छै। गेस्टो एथिन तऽ कहथिन वाह। अपन मिथिलाञ्चलमे की होइ छै ने कि आतिथ्यके बहुत ज्यादा वैल्यू होइ छै, आओर गेस्टके एते सुन्दर रूम भेटतै तऽ गेस्ट तऽ एकदम मन गदगद भऽ जेतै। बेडरूम देखियौ, अहाँके नीचामे बॉक्स वगैरह छै। आओर इम्हर फेर देखियौ, आउ इम्हर देखाबै छी। देखियौ, जखने हम अन्दर आबै छी, ई बॉल अपने आप जरऽ लागै छै आओर पूरा ऑटोमेटिक छै सिस्टम। अहाँके एतऽ सब किछु भेटत, शावर भेटत, नल भेटत, कमोड छै। एतऽ कनि नीचामे बाथरूम सब हल्का हल्का छोट छै, एहि दुआरे कि ई सब ज्यादा यूजके नहि होइ छै। आओर मेन जखन अहाँ बेडरूम वलामे एबै तऽ बहुत पैघ पैघ बाथरूम छै। हम अहाँके देखाबै छी। देखियौ, भऽ सकैए एखन तक अहाँके नहि देखायल हैत कि हम झूठो बाजि रहल हैब कि लाइट अपने आप जरै छै कि हम जराबै छी। देखियौ, एखन कोइ नहि छै। उम्हर देखा दियौ कनि हल्का। उम्हर कोइ नहि छै। हम जेनाहिते देख, अखन हम किचनमे एंटर कऽ रहल छियै। साइडेसँ किचन छै आओर डाइनिंग हॉल, डाइनिंग टेबल सेहो छै। एकदम फैंसी डाइनिंग टेबल देखियौ, पूरा एकदम मजा आबि रहल छै देख कऽ। आउ देखै छी। देखियौ, जेनाकि जेनाहिते हम एंटर करबै, बॉल सब अपने आप जरऽ लगतै। आउ देखाबै छी। देखलियै, अपने आप पूरा बॉल सब जरऽ लगलै। आओर एते बड़का किचन, सोचि सकै छी अहाँ, मतलब मजा आबि जेतै अगर तऽ। आउ आब देखियौ, पूरा किचन छै। इम्हर एग्जॉस्टर छै, इम्हर ओवन वगैरह छै, फ्रिज छै, पूरा एकदम चकाचक। तऽ आउ, आब ऊपरके जे चारि गो बेडरूम बचल छै, ओकर की की खासियत छै से हम अहाँ सबके देखाबै छी। ई छै मास्टर बेडरूम आओर एकर बहुत बढ़िआँ खासियत छै। देखियौ, इम्हर कनि आईना देखियौ, ड्रेसिंग टेबल टाइपके छै। एकर एकरा आईना देखियौ कते खूबसूरत आईना छै। ओहिके बाद अहाँके बेडरूम भेटत, एकदम लाइटिंग जबरदस्त छै, एसी छै, सब किछु छै। एतऽ टीवी लगतै, एखन टीवी नहि लागल छै तऽ बड़का सके, जेनाकि अहाँ हॉलमे देखने रहियै टीवी, जेनाकि हॉलमे अहाँ टीवी देखने रहियै, ओ टीवी एतऽ बड़का टाके टीवी लगतै। ओहिके बाद ई अहाँके dressing room, sorry dressing room छै। लाइट लाइट अपने आप जरि गेलै। ड्रेसिंग रूम छै और एहि कात बाथरूम छै। हमरा सबसँ खासियत ई लागल हँ कि एतऽके बाथरूम ड्रेसिंग रूम बहुत स्पेसियस छै। हरेक जगह प्रोटेक्शन के तऽ मतलब हद छै कि अहाँ कोनो भी चीज खोलबै तऽ अहाँके प्रोटेक्टेड छै। आब एहन नहि छै कि सबमे अहाँके पासवर्ड देबऽ पड़त, बस अंगूठा दियौ खुलि जायत। एहि सब कारणसँ एकरा ई होम्स कहल गेलै, इलेक्ट्रॉनिक होम्स कहल गेलैए। आउ इएह मास्टर बेडरूम जे हम देखा रहल छलहुँ ओकरा सङ्गे देखियौ ई आउटर स्पेस छै आओर एहिमे अहाँ आबि कऽ बैस कऽ पूरा एकदम ग्रीनरीके नजारा लऽ सकै छी, पूरा एकदम बाहरीके शुद्ध हवा। ई बालकनी छै की? हाँ हाँ बालकनी छै, आउटर एरिया छै कि घरमे अगर मानि लिअ बैसल छी कनि देर बात मतलब बातचीत करै लए या कोनो भी तऽ अहाँ बाहर आबि सकै छी। एतेक खूबसूरत कुर्सी टेबल आओर ई पूरा मतलब स्वच्छ हवा। सबसँ खासियत छै कि सब फैसिलिटी छै एहि घरमे। अहाँ जे खोजबै, जे एकटा आदमीके आरामदायक मतलब आरामदायक घर होबाके चाही ओहन ही पूरा फैसिलिटी छै। आब हम फेर एखन दोसर रूम देखलहुँ हेँ, आब तेसर रूम देखै छी। आब ई देखियौ ई हॉल जे छै, एरिया जे छै, आ मानि लिअ घरमे आदमी सब छथिन, किछु आदमी अन्दर, किछु आदमी अन्दर बैस सकै छथिन, किछु आदमी बाहर बैस सकै छथिन। लेडीज जेंट्स अगर कोनो होइ छै कि लेडीज लेडीज कोइ अन्दर बैस जेथिन, केओ जेंट्स सब बाहरमे आबि जेथिन, ई सब कनि एरिया सब बड़ा जबरदस्त बनायल गेल छै। एम्हर झूमर देख लियौ, मतलब अलग अलग प्रकारके सब फैसिलिटी छै। इम्हरो आउटर एरिया छै आरामसँ। आओर सबसँ खासियत हम देखाबै, एतऽ हम आउटर एरियामे बैस सकै छी, बाहर पूरा पार्क फाउंटेन वगैरह पूरा एकदम जबरदस्त जबरदस्त सीनरी छै। पूरा एहन सोसाइटी बनायल गेल छै कि अहाँके लागत नहि कि अहाँ एकटा मतलब कोनो एहन एरियामे रहि रहल छी जतऽ कि अहाँके मतलब ज्यादा फैसिलिटी नहि छै। लागत कि हम बहुत कोनो बड़का शहरमे रहि रहल छी। ओना बड़का शहर बनि जेतै पूर्णिया, लेकिन तहनो अखन जे छै स्थिति, ओहि स्थितिमे बहुत जबरदस्त फैसिलिटी देल गेल छै। आओर आब हम अगला रूम देखाबै छी। तऽ ई छै बच्चा सबके रहऽवला रूम। आओर बच्चा सबके देखियौ, बच्चो सबके रहऽ लेल रूम जे छै एकदम स्पेसियस छै, ए सी लागल छै, वार्डरोब छै, अहाँके पूरा लाइटिंग वगैरह छै। आओर सबसँ बड़का बात एहिमे एते बड़का बाथरूम छै। इम्हर आउ देखाबै छी, इम्हर देखियौ एते बड़का बाथरूम छै। एहिमे एकरा बाथरूम नहि कहियौ हिमांशु भाई, एकरा बच्चा सबके प्ले ग्राउंड कहि दियौ। ई प्ले ग्राउंड भऽ गेलै। तऽ पूरा एकदम बाथरूम आब देखाबै छी। ई भऽ गेल बच्चा वाला रूम। आब हम देखाबै छी अगला रूम अहाँके। आब देखाबै छी अगला दू रूम। आब तऽ एकटा नीचा मास्टर बेडरूम देखने रहियै, एकटा फेरसँ देखै छी हमसब मास्टर बेडरूम। आओर एगो जबरदस्त छै, देखियौ डिजाइनिंग हल्का अलग छै लेकिन सेम टू सेम मजा पूरा। देखो एतेक अच्छा से फिनिशिंग कयल छै। आओर हेबो किया नहि करतै, पनोरमा के ग्रुप के छै। आओर पनोरमा ग्रुप के जे मतलब मालिक कहि लियौ ओ छथिन संजीव मिश्रा जी, आओर हुनकर ई पूरा ड्रीम प्रोजेक्ट छै। अखन एकटा आओर पनोरमा सिटी सेहो छै। ई पनोरमा जे छै से ई मतलब ई होम्स वाला छै सोसाइटी। देखियौ कतेक सुन्दर छै अहाँके। ई फेर एतौ आउटर एरिया भऽ गेलै। एम्हर देखियौ इहो फेर ड्रेसिंग रूम छै, इम्हर ड्रेसिंग रूम भऽ गेलै। सब जते वार्डरोब छै सबटा अहाँके की छै स्कैनर वाला छै, अहाँ एकरा प्रोटेक्टेड छै, अहाँ पासवर्ड लगेबै तहन खुलत। ओहिके बाद ई भऽ गेल अहाँके वॉशरूम। तऽ दूटा हमसब मास्टर बेडरूम देखलहुँ, एकटा चिल्ड्रेन चिल्ड्रेन एरिया देखलहुँ, ओहिके बाद एकटा गेस्ट रूम देखलहुँ। आब आउ फेरसँ देखै छी एकटा आओर रूम। ई रूम पाँचम रूम छै और बहुत खूबसूरत रूम छै। और एहिके साथ एहियो के साथ अहाँके वॉशरूम छै, और एहिके साथ वॉशरूम छै और मतलब ड्रेसिंग रूम छै। और अहाँ कहबै कि एहिके सामने आउटर एरिया कहाँ छै, एकरा लेल बहुत जबरदस्त आउटर एरिया देखा देल गेल छै। अहाँ आउ देखाबै छी। पूरा पूरा टेरेस एकरा लेल आउटर एरिया छै। और अहाँ आरामसँ खूबसूरत व्यू लऽ सकै छी, शामके शाम समय बैस सकै छी, सर्दीमे धूपमे बैस सकै छी एकदम आरामसँ। और देखियौ एरिया कते जबरदस्त छै। ई रूमके खासियत देखियौ, एते बड़का टेरेस, ओहिके बाद एतऽसँ अहाँ बाहरमे आबि सकै छी। इम्हर पूरा पार्कके नजारा देखियौ, पूरा जबरदस्त पार्क बनायल गेल छै, फाउंटेन छै, उम्हर वाटर पार्क छै। अहाँके। आओर इम्हर जे एखन एखन जे सेहो चलि रहल छै, पनोरमा स्पोर्ट्स कऽ कऽ सेहो चलि रहल छै। ई पूरा फैसिलिटी जे छै, अहाँ सामनेमे देखा दियौ हिनका। सामनेमे ई 3 BHK वाला रूम सब छै, 3 BHK वाला अपार्टमेंट सब छै। ये ई भऽ गेल, हम जाहिमे ठाढ़ छी से 5 BHK villa भऽ गेलै। आओर बहुत रास पूरा बिल्डिंग सब बनि रहल छै, एखन बहुत सारा कंस्ट्रक्शनमे छै। तऽ अखन अहाँ सब देखलियै पूरा 5 BHK के विला ई होम्स पनोरमाके। आओर कतेक बढ़िआँ प्रोजेक्ट छै, कतेक मतलब हमरा लागैए कि किनको ई ड्रीमे प्रोजेक्ट भऽ सकै छै कि एतेक खूबसूरत आदमीके सब किछु देख कऽ कि मतलब कोन कोन चीजसँ सहूलियत हेतै, केना सहूलियत हेतै। किचन बड़का होबाके चाही, बाथरूम बड़का होबाके चाही, हरेक बेडरूमके साथ एक अटैच बाथरूम होबाके चाही। मतलब एतेक बढ़िआँ विजन आओर जबरदस्त मतलब फिनिशिंग टच, मतलब एतेक बढ़िआँ कयल गेल छै, पूरा सिक्योरिटीके ध्यान राखल गेल छै। तऽ एहि सब लऽ कऽ हम बात करऽ चाहै छी ई होम्सके, जे ई होम्स पनोरमा छै, हुनकर जे जनरल मैनेजर छथिन रितेश जी, हुनका एहि सबके बारेमे आओर जानकारी लै छी। तऽ हम स्वागत अछि अहाँके रितेश बहुत जी। बहुत स्वागत अछि अहाँके, जेकि दरभंगासँ चलि कऽ अहाँ पूर्णिया एलहुँ हमर ई प्रोजेक्टमे आओर देखैके लेल। एहिके लेल अहाँ सबके बहुत बहुत धन्यवाद कि बारिशके समयमे भी अहाँ एतेक दूरसँ चलि गेलहुँ देखैके लिए। ई तऽ हमरा सबके सौभाग्य बात छै कि हमरा सबके मतलब लागल आओर अहाँ सब हमरा कन खबर भेल कि आबऽके छै, तऽ हमसब कहलियै, चलो भाइ, बढ़िआँ बात छै, हमरा सबके देखऽके मौका मिलल। एहन चीज हमरा सहीमे हम पहिला बेर देख रहल छी। हम सही बताबी तऽ लाइफमे हमरा ई फर्स्ट एक्सपीरियंस छै कि मतलब चलि रहल छी आ बॉल सब जरि रहल छै। बताबू कि ई विजन की छै आओर जे हिनकर जे मालिक छथिन, हिनकर विजन की छै कि मतलब किया, मतलब एकटा होइ छै ने कि लोक घरो बना कऽ, अपार्टमेंट बना कऽ बेच दै छै, लेकिन एकर विजन की छै? देखियौ, हिनकर, हमर जे ऑनर छथिन, हुनकर विजन ई छै कि जेना अपन सबके सीमाञ्चल एरियामे गाम घरके जे लोक छै, सब हर लोकके एक सपना होइ छै कि हम बाहर जाके रही। ओहिमे किछु किछु लोक जे बाहर रहै छथिन, ओ गाँव आबै छथिन तऽ पहिले बतबै छथिन कि हम बाहरमे छी। तऽ गामके लोक जब अभी पूर्णियामे आबिके रहै छथिन, तऽ हिनकर सपना ई छै, हमर सबके सपना ई छै कि हुनका अन्दर अयलाके बाद ई फील नहि होइ कि हम बिहारमे छी, लागै कि हम कोनो बड़ा महानगरमे छी। आओर ओहिके लेल अहाँ देख भी रहल छी, अहाँ सोसाइटीके भी रोड देखै छियै तऽ 60-60 फीट चौड़ा रोड छै। आओर कोनो भी विलामे अहाँ देखबै तऽ 60% ही हमसब कंस्ट्रक्शन करै छी, बाँकी 40% ग्रीनी एरिया ही छै। हँ, से तऽ देखलहुँ। यहाँ पूरा सोसाइटीमे भी देखबै अहाँ। गेटके अंदर जेना एंट्री के लिए देखिए, एक बहुत बड़ा सा कैंपस छै, ओहिमे स्पोर्ट्स एरिया छै, ओकर बगलमे क्लब छै, जिम छै आ सामने भी पार्क अहाँ देखलहुँ। फेर अन्दर जेबै तऽ एक बहुत बड़ा स्विमिंग पूल छै, वाटर पार्क छै, अन्दर भी पार्क छै। तऽ ग्रीनी एरिया भी बहुत ज्यादा छै। आओर लाइटिंगके तऽ अहाँ देख ही रहल छी, लाइटिंगके भी छै, बहुत बढ़िआँ छै व्यवस्था। तऽ ईसब तऽ चलू बहुत बढ़िआँ बात। एकटा चीज हमरा जबरदस्त चीज एतऽ पता लागल कि एकटा मतलब ईसब फिल्ममे देखै छियै कि एकटा बहुत बढ़िआँ दयालु ओ मालिक रहै छथिन आओर ओ जाइ छथिन, मतलब की कहै छै, ओ नहि लेबर सब होइ छै, सबके सङ्गे खाना खेनाइ वगैरह वगैरह। हमरा बड़ा फैसिनेटिंग चीज लागल कि अहीँ बतेने रहियै रितेश जी कि ओसब कहलखिन कि मालिक थोड़े ने हमर सबवला खाना अहाँ थोड़े ने खेबै। आओर कनि ई खिस्सा अपने मुँहसँ अहाँ बता दियौ हमरा, हम नहि है कि छै ने कि जेना एक छोट छोट फंक्शन वगैरह सब करै छी, तऽ कोनो भी कैटरर आबै छै, कुक आबै छै, तऽ ओ सब खाना बनबै छै। तऽ जाहिर सी बात छै, रातिमे अगर पार्टी छै तऽ दिनमे सबगोटा अपन खाना बनबैके लिए, खाइके लिए बनबै छै। तऽ बहुत आदमी कहै छै कि नहि, अभी ई पनोरमा ग्रुपके ऑनर छथिन तऽ ई सब तऽ ई खाना नहि खाइ छथिन, हुनकर तऽ एक अलग छै, रहैके तरीका अलग छै, खाना खाइके तरीका अलग छै। लेकिन ओहि सबसँ बिल्कुल ही अलग हटिके हिनकर छै। अहाँ देखबै कि एखन अगर छोट पार्टी भए रहल छै तऽ ओहिमे जे कार्यकर्ता छै, ओ अपना लेल जे खाना बनबै छथिन, तऽ साथमे जाके ओहिठाम बैठके खाइ छथिन, हुनकर सबवला खाना खाइ छथिन। प्लस अहाँ दीपावली, होली सबमे कखनो एबै या अहाँ ऑनलाइन भी देखबै, फेसबुकपर भी या यूट्यूबपर भी देखबै कि लेबर सबके साथ बैठके खाइ छथिन हमेशा। डेली सुबह, दोपहर, शाम एक एक लेबरसँ मिलै छथिन, हुनकर परेशानीके जानै छथिन। ककरो कोनो तकलीफ नहि हुए, ई चीज हमेशा ध्यानमे राखै छथिन। आओर हमरो सबके भी कहै छथिन कि ककरो कोनो परेशानी नहि हुए, एहिके लेल एक एक आदमीसँ मिलके अगर अगलाके कोनो परेशानी छै तऽ ओ हमरा तक डेली आना छै। ई तऽ बहुत नीक गप छै आओर एहन होबाके चाही। आओर देखियौ, दरिया दिल इंसान होइ छै ने, ओकरे भगवान सबकिछु सुनबो करै छथिन। आइ एते बड़का सोसाइटी, ई सोसाइटी एकटा आओर पनोरमा ग्रुप्सके सोसाइटी छै। अहाँ सब बताउ कि अहाँके केहन लागल। अगर नीक लागल तऽ अहाँ कॉन्टैक्ट कऽ सकै छी। हम ऊपरमे मतलब डिस्क्रिप्शनोमे डिटेल दऽ देब आओर भऽ सकै छै तऽ वीडियोके नीचाँमे सेहो हम डिटेल दऽ देब। आओर ई जगह छै पूर्णिया। पूर्णियामे कोन जगह छै? पूर्णियामे भए गेल बाईपास NH 31, गुलाब बाग भागलपुर वाली रोडमे छै। जी जी अगर अहाँ गुलाब बाग तरफसँ आबै छी तऽ गुलाब बागसँ जब भागलपुर वाली रोडमे एबै ने, तऽ गुलाब बाग 0 माइलसँ 4 किलोमीटर जेना आगाँ एबै तऽ दाहिना साइडमे अहाँके मिल जायत। ई होम्स पेनोरमा। एहिसँ 1 किलोमीटर पहिले अहाँके देखले हेबै कि पेनोरमा सिटी छै हमर। जी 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 पेनोरमा सिटी भी बहुत बड़ा सोसाइटी छै हमर। ओहिमे लगभग हमर 300 फैमिली एखन शिफ्ट छै आओर मात्र 3 सालमे ओ प्रोजेक्ट हैंड ओवर भेल छै। आओर ई प्रोजेक्ट भी बहुत ज्यादा दिन नहि भेल छै, 2 साल एखन होइवला छै। 2 सालमे अहाँ देख रहल छी कि एतेक सारा घरके हैंड ओवर भऽ रहल छै। आओर एक एहने हमर बड़ा प्रोजेक्ट छै आओर कि आगाँ एहिठामसँ अगर कटिहार अहाँ जेबै, तऽ कटिहार रोडमे जखन जेबै, तऽ बेलोरीके जस्ट बगलमे, बेलोरी मार्केटके बगलमे पनोरमा हाइट कए कऽ छै। जी जी तऽ ओ प्रोजेक्टमे बहुत सारा फैमिली हमर सबके शिफ्ट छै। तऽ देखलियै, एतेक चीज छै। आओर अहाँसब अगर सम्पर्क करऽ चाहै छी, तऽ कॉन्टैक्ट नम्बरपर सम्पर्क करू। हम अहाँके पेज मेंशन कऽ देब। अगर अहाँसब सम्पर्क करऽ चाहै छी, तऽ हम अहाँके कॉन्टैक्ट नम्बर दऽ देब, ईमेल दऽ देब आओर पेजके मेंशन सेहो कऽ देब। आओर ओहिसँ नहि हैत तऽ अपने आबिकऽ एक बेर देखबै, कियाकि हमसब देखलियै, हमसब अपना कैमराके तरह देखे कैमरासँ देखेलहुँ। अपन अपन जे हमरा नीक लागल, से हम अहाँके देखेलहुँ। एक बेर अपनो आबिकऽ देखियौ आओर अगर नीक लागै, तऽ अहाँसब एतऽ आउ, एतऽ फैमिली, कियाकि बहुत जबरदस्त जगह छै। आब देखियौ, जे दिल्ली मुम्बई कहलखिन हँ ने कि दिल्ली मुम्बईमे जे रहै छथिन, हुनका आदत किछु अलग इन्वायरमेन्टके रहै छै। आ ओ जखन गाँवमे आबै छथिन ने, तऽ हुनका ओहन घर बनाबऽ पड़ै छै। ओहन घर बनि नहि पाबै छै। कखनो कोशिश करबै कि अपनेसँ बनाबऽके ओहन घर, तऽ नहि बनि पाबै छै। तऽ अहाँ सबके वीडियो केहन लागल, से बतायब। आओर ई जे सोसाइटी छै, ई केहन लागल, से बतायब। सोसाइटी तऽ पूरा हम नहि देखा पेलहुँ, लेकिन ई जे 5 BHK villa जे छलैए, अहाँके देखेलहुँ। हमरा लागल कि हमरा लागैए कि बहुत नीक लागल हैत अहाँके। आओर अगर अहाँके नीक लागल, तऽ एक बेर विजिट करू ई होम्स पनोरमा। तऽ अगर नीक लागल हुए, अगर अहाँके ई 5 BHK villa, आओर भी बहुत सारा चीज छै, तऽ 3 BHK villa छै अहाँके, वाटर पार्क छै, पार्क छै अहाँके, पार्कमे फाउंटेन वगैरह सब किछु भेटत। मतलब पूरा जबरदस्त सोसाइटी बनायल गेल छै। अगर अहाँके नीक लागैए, तऽ अहाँ एतऽ विजिट करू। आओर हिनकर जे ओनर छथिन, ई होम्स पनोरमाके जे ओनर छथिन, संजीव मिश्रा जी, बहुत बड़का ड्रीम प्रोजेक्ट लऽ कऽ आयल छथिन। तऽ अहाँसब आउ, एक बेर जरूर विजिट करू। धन्यवाद।